विद्वान मंडल बंधु लोकनि, बहिन लोकनि, अनुज लोकनि, अग्रज लोकनि। पहिने हम अनुजे के नाम लेलहुँ अछि, तखन अग्रज के, किएक तऽ आब जे युग छै से हुनके लोकनिक युग छनि। हमहूँ सब आब अंत होबऽ पर छी, तैँ जकर युग रहै छै आबऽवला युग, ओकरे जय जयकार होइ छै, ओकरे जय जयकार हेबाक चाही। हम वास्तवमे अपनाके बहुत भाग्यशाली मानै छी जे अपने लोकनिक सानिध्य पयबाक आइ सुअवसर प्राप्त भेल। हमरा होइत छलै जे ई निर्मली के किएक निर्मली कहै छै, की निर्मलता छै। आइ बुझि पड़ल अपने लोकनिक जे उद्गार अछि से प्रमाणित करैत अछि जे अपने लोकनिक हृदय ततेक निर्मल अछि जे एहि परिसरेके नाम निर्मली भऽ गेलै। तऽ ई जे निर्मल हृदय, ओहि निर्मल हृदयके आगाँमे सब तुच्छ छै, साहित्य तुच्छ छै, संस्कृत तुच्छ छै, किएक तऽ सभक जड़ि वएह निर्मलता छिकै, निर्मल हृदयता छिकै। जकर हृदय निर्मल छै ओकरा सब वस्तु छै, आ सब वस्तु रहितो जकर हृदय निर्मल नहि छै ओकरा किछु नहि छै। सएह अपने लोकनि केओ विद्वान छी, केओ धनवान छी, केओ व्यवसायी छी, केओ छात्र छी, केओ गृहस्थ छी, मुदा एहन धनिक छी, कथिक धनिक छी, तऽ हृदयक निर्मलताक धनिक छी। तैँ अपने लोकनिक जोड़मे केओ दोसर नहि अछि। वास्तवमे ई निर्मली अपने लोकनिक थिक, अपने लोकनिक हृदयक प्रतीक थिक, आ अपने लोकनि एहि निर्मलीके प्रतीक थिकहुँ। तैँ हम नतमस्तक छी। दोसर जे एहिठाम दू गोटेसँ बेसी परिचय भेलै, एकटा मंडलजीसँ, एकटा साहुजीसँ। हमरो लोकनि जे से हमहूँ सब जे से साहु छी, मुदा आब बैसाहु भऽ गेलहुँ अछि। तऽ साहु तऽ एहिठाम सब छी, हमसब आब बैसाहु छी, आ अपने लोकनि जे से युवा साहु छी। तऽ ई जे साहु आ मंडल, एखने हम कहलहुँ अछि विद्वान मंडल, ई जे विद्वान मंडल सबके जे से प्रतीक एहिठामक मंडलजी छथि। क्यो मंडल विद्वानक प्रतीक छथि, क्यो मंडल धनवानक प्रतीक छथि, क्यो मंडल ऐश्वर्यशाली छथि। तऽ ई सब जे से एहिठामक से विशिष्टता थिक, ई जे एहिठामक जे नामो होइत अछि से कोनो ने कोनो बात दिस इंगित करैत अछि। तऽ एहिठाम यह इंगित करैत अछि जे एहिठाम सब गोटे के जे से हृदयमे निर्मलता अछि, और सब गोटे एहिठाम जे से मंडलाधीश छी। मंडल कहल जाइ छै श्रेष्ठ के जे समूह होइ छै तकरा। तऽ जेना सूर्य मंडल, हुनकर जे से आभा जे से मंडलमे जे रहैत अछि, ओहि चक्रमे जे रहैत अछि, तऽ एहिठामक जे से मंडल सब जे तेहन यशस्वी सब छथि जिनकर जे से चक्रमे से सम्पूर्ण मैथिली साहित्य जे से ओ आलोकित भऽ रहल अछि। तऽ एहन जे से ई जगह, तऽ एहि जगहके जे से जे प्रणाम नहि करी तऽ से ई अपन जे से अभाग्य छल। हम लगभग जे से 40-45 वर्ष पहिने से एहि धरती पर आयल रही, एकर स्पर्श केने रही, आ तकर बाद एहन जोग नहि लागल छल जे पुनः अबितहुँ। धन्यवाद दै छियनि उमेश बाबूके जे हमरा एहि विशिष्ट समारोहमे जे से अयबाक जे से आह्वान कयलनि, जकरा हम सहर्ष स्वीकार केलियनि। मुदा हमरा तऽ भेल जे हम तऽ देखऽ जाइ छी जे एहिठामक जे सम्मान समारोह हैत तकर अवलोकन कऽ कऽ अपनाके तृप्त हैब। मुदा कोनो बड़कासँ बड़का यज्ञ होइ छै ओहिमे कोनो ने कोनो त्रुटि भइए जाइ छै, तऽ ई लोकनि तऽ अपना जनैत सबटा जे से बिना त्रुटिके जे से सबटा कार्यक्रम कयलनि, मुदा एकटा जे त्रुटि हेबाक से भइए गेलनि, ओ भऽ गेलनि जे से हमरा जतऽ जे एहिठाम सब गोटे विशिष्ट छी तिनका छोड़िकऽ हमरा जे से जे से आसन जे दऽ देलनि एकटा ई जे से त्रुटि, तऽ अकड़ियोमे तऽ टेढ़ तऽ भइए जाइ छै, कतहु होइ छै, तऽ से ई अकड़ी टेढ़ भऽ गेलनि, टेढ़ भऽ गेलनि। आओर जे से एहि सम्मान समारोहके जे से कोनोटा जे से कोनो बिन्दु पर जे से ओ त्रुटि नहि अछि। ओ जेना गम्भीर आ सारस्वत समारोहके जे स्वरूप हेबाक चाही से स्वरूप एहिठाम अपने लोकनिके समक्षमे हम देख रहल छी। तऽ ई जे से विदेह सम्मान समारोह अछि और पत्रिकोके नाम विदेह छियनि, अर्थात ओ कंप्यूटर जे से ई ई ई पत्रिका छनि, मुदा कखनो कखनो सालमे 2 बेरके ओ सदेहो भऽ जाइ छनि, ओकरा जे से ओ जे से पुस्तकाकारो करैत छथि। तऽ यद्यपि ई जे से विदेहक तऽ भूमि अछिए, अपनो लोकनिके जे से विदेहके सम्मानमे अपने उपस्थित भेल छी, मुदा सब गोटेके सदेह देख रहल छियनि। एहिठाम जे साहित्यकार सब जे छथि से हुनकर साहित्य भने विदेह होन, हुनकर जे से चेतना भने अलौकिक होन, मुदा ओ सबके साकार करै छथि अपन साहित्यमे और अपने लोकनिके समक्षमे स्वयं साकार छथि। तऽ विदेह होइतो एहिठाम जे से सब गोटे सदेह रूपमे, सदेह नाटककार, सदेह उपन्यासकार, सदेह कवि, सब सदेह जे से एहिठाम जे से उपस्थित छी। तऽ एहिठाम तऽ चमत्कारे चमत्कार देखै छी। तऽ सबसँ बेसी चमत्कार की देखै छी जे संक्रान्ति छी काल्हि। तऽ संक्रान्तिमे की होइ छै जैसे एकटा जैसे मास जाइ छै आ दोसर मास जैसे आबऽवला होइ छै, ओ जुगसन्धिके कहल जाइ छै संक्रान्ति काल। तऽ अहूठाम से जुगसन्धिके जैसे साहित्यके 2 पीढ़ी, एकटा आनंद जी के पीढ़ी जे उभरैवला अछि और एकटा जैसे जगदीश बाबू के पीढ़ी जे उभार पर अछि, आ एकटा माया बाबू के पीढ़ी जे कतबो जैसे सेनामे छथि, कतबो जैसे किम्मत करै छथि, तथापि जैसे आब तऽ जैसे हमरा सबके समय जैसे जतबा रहबाक ततबा रहत। तऽ तीनू जैसे पीढ़ी जे अछि से ओ संक्रान्ति काल जैसे अछि एखन, आ ओहि संक्रान्ति के जैसे एकटा स्वरूप तीनू गोटे के जैसे मे एकटा संक्रान्ति के जैसे आइ जैसे आब ओ संक्रान्ति केहन तऽ सामान्य संक्रान्ति नहि, तिला संक्रान्ति, मकर संक्रान्ति, और सब गोटे जैसे इहो हमरा लोकनिके तिल खुऔने छथि आ अपने लोकनि सेहो हिनका तिल खुआ दियौनाइ जे ई दावत जीवत दावत पढ़ैत रहथि, अहिना लिखैत रहथि और हमर साहित्यके जे से समृद्ध करैत रहथि। से ई करबे करता, किएक तऽ ई माँ मैथिलीके तिल खेने छथि। जँ तिल नहि खेने रहितथि तऽ कोन गर्ज छलनि हेँ। एखने माया बाबू अपन व्यथा कहलनि अछि जे 6-6 टा पोथी, 7-7 टा पोथी जे से प्रकाशित कयने छथि। आब जे केओ एहि क्षेत्रमे छी बुझैत हेबै जे एकटा पोथी जे 100 पेजके अहाँ कनेक देखनगर छापब तऽ अहाँके 25,000 20,000 टका ओहिमे लगै छै 300 प्रतिमे। तऽ एकटा पोथी जे 100 पेजमे नीक जकाँ जे छपतै तऽ 20,000 लगतै, आ ओ 6टा जे पोथी छपलक हँ ओकरा कतेक लागल हेतै। आ ओहिमे जँ हमरा बुझि पड़ैए जे से जतेक हजार लागल हेतै ततेक जे से 10 टकही नहि बिकायल हेतै। सएह तऽ छोड़ू, ओतबा 10 टकियो केओ जे जे से नहि किनने हेतै। ई स्थिति छै, तैयो किएक लोक ओहिमे लागल अछि? ई सब किएक अपन जे से सबटा ओहिमे खटा रहला अछि? वएह तिल जे खेने छथि मैथिलीके, वएह तिल जे से बहा रहलनि अछि और ई लोकनि बहै छथि। और ई लोकनि जखन बहै छथि तऽ ओहिसँ लाभ ककरा होइ छै? हिनका तऽ हानिए होइ छनि, हमरा लोकनिके लाभ होइए। एहिठामक जे लोक छी, जे साहित्यिक छी, हुनका लोकनि जे से जे जे पढ़ब, और ई जे साहित्य जे छै से आन वस्तु जे छै से क्षणिक छै। क्षणिक मतलब जे वर्तमाने काल तक रहै छै, ओकर बाद ओ लुप्त भऽ जाइ छै। मुदा जे अक्षर साधना करैत अछि से लुप्त भेनिहार नहि छै। नामे छियै ओकर अक्षर, ओकर क्षय नहि होइ छै। आइ माया बाबू अहाँके साहित्य नहि केओ पढ़ैत, अहाँके हुए जे हम व्यर्थ काज करै छी, केओ देखनिहार नहि अछि, मुदा काल ओतबे टा नहि छै जतबा अवस्था हमरा अहाँके अछि। कालके जे से सीमा नहि छै आ कखन कखन की चमत्कार भऽ जेतै से केओ नहि जनैए। एक दिन भऽ सकैए जकरा आइ केओ मोजर नहि दऽ रहल छियै, जकरा आइ केओ नाम नहि लऽ रहल छियै, तकरे नाम भइ। एखने ई विद्यापतिक चर्चा कयलनि हँ वकील साहब। जहिया ओ विद्यापति छलाह हे, अपनो एम ए छथि, मैथिलीमे कहलनि अछि, तहिया हुनकर की गति छलनि हेँ? सबठाम उपेक्षा, सबठाम तिरस्कार, सबठाम अपमान। जे ओ शिव सिंहके सखा नहि रहितथि, मित्र नहि रहितथि, तऽ हुनकर की दुर्गति होइतनि से वएह जनितथि। ओ तऽ भिन्न कारणे जे से हुनकर सम्मान भेलनि, मुदा जाहि कारणे हुनकर आइ नाम लै छियनि ओहि भाषाके की भेलै? के मोजर दै छलैए? सब हिनका जे से तृतीय श्रेणीके जे से लोक कहै छलनि हेँ। जब बड्ड तेज रहितथि तऽ संस्कृतेमे नहि लिखतथि, संस्कृतोमे बहुत लिखलनि, बेसी तऽ संस्कृतेमे लिखलनि, मुदा आइ हुनकर संस्कृत कृतिके के जनै छियनि? जकर ओहि दिन उपेक्षा भेलनि, जकर ओहि दिन अपमान भेलनि, जकरा ओहि दिन जे से केओ सुनऽ नहि चाहलनि, ताहि लऽ कऽ आइ महाकवि छथि, श्रेष्ठ छथि, सर्वोत्तम छथि। तऽ कखन की भऽ जायत से केओ कवीश्वर